नमस्कार। हम डॉक्टर बंशीधर नंदन स्टूडियो मधुबनीसँ काव्य पाठक जे एकटा श्रृंखला अपने लोकनिक सेवामे प्रस्तुत होमय जा रहल अछि, ताहि श्रृंखला क्रममे हम आइ एहिठाम उपस्थित छी और अपन किछु हास्य व्यंग अपने लोकनिक सेवामे राखब। आशा करै छी जे अपने लोकनिके नीक लागत। हे बागीश्वरी नहीं पाई गौरी, पाग डोपटा प्रशस्ति वा सम्मान चाही। हे बागीश्वरी नहीं पाई गौरी, पाग डोपटा प्रशस्ति वा सम्मान चाही। आ हंसत श्रोता उन्मुक्त सदिखन नहीं केरा गैर सन लटकल एहन मुँह कान चाही। हसत श्रोता उन्मुक्त सदिखन नहीं केरा घैर सन एहन लटकल मुँह कान चाही। आइ जहन हम चललहुँ हँ डेरासँ तऽ पत्नी पुछली कतऽ चललियै, कहलियनि जे नंदन स्टूडियो जाइ छियै, आइ ओहिठाम हमर रिकॉर्डिंग हेतै। कहली राति कटलै कोना से तऽ नहि ने जनलियै, राति कटलै कोना से तऽ नहि ने जनलियै। आ भोरबामे चोरबा ओल बारीक कोरलक बीच टोटी सुखोटी ओ अपने अनलियै। राति कटलै कोना से तऽ नहि ने जनलियै, भोरबामे चोरबा ओल बारीक कोरलक बीच टोटी सुखोटी ओ अपने अनलियै। कहलियनि मर हमरो तऽ अहाँ कहाँ जगौलियै, मर हमरो तऽ अहाँ कहाँ जगौलियै। तऽ कहली मर कहै छी कहाँ तऽ पुरुष के हाक पारऽ पड़ै छै। मर कहलहुँ से कहलहुँ से कहलहुँ हमरा कहाँ से। कहली मर कहाँ तो पुरुष के हाक पारऽ पड़ै छै, आ इहो छै पुरखे से कहियो कहाँ बुझलियै, इहो छै पुरखे से कहियो कहाँ बुझलियै। हम तथापि हुनका बातके नहि मानि कऽ चललहुँ तऽ ओ कहली जे मर आइयो विधवा पेंसिल के, मर आइयो विधवा पेंसिल के कागज नहीं बनबौते, मर आइयो विधवा पेंसिल के कागज नहीं बनबौते। हम कहलियनि हमरा अछैते ई विधवा कोना के हेतै। हम कहलियनि मर हमरा अछैते ई विधवा कोना होतै। हुनको कहब कोनो बेजाय नहि छल, हुनको कहब कोनो बेजाय नहि छल। सरकारी काज ने छै, सरकारी काज ने छै, होइत होइत ने हेतै। जात कागज पत्र बनते तात इहो मरि नहि जेतै, जात कागज पत्र बनते तात इहो मरि नहि जेतै। हमरा कवि लोकनि के पत्नी बड्ड मनै छथि। एक बेर गोनू झा मरऽ के नाटक केला, कोठी में पैर दऽ के पैर टाँट कऽ लेला। कन्ना रोहित उठि गेलै जे गोनू बाबू मरि गेला। भरि गामक लोक उपस्थित भेला। गोनू बाबू के एहिठाम से आब लऽ चलल जाय संस्कार के लेल, मुदा कोठी से ओ पैर नहि बढ़े। ताबत तक कुंज बिहारी जी पहुँचला, कहलखिन मुँह की तकै छी, कोठी के फोड़ि नहि दियौ। गोनू बाबू पत्नी नोर पोछैत कहलखिन, गोनू बाबू पत्नी नोर पोछैत कहलखिन ई तऽ बनमा मरिए गेला, जड़मा जड़िए जेता, ई तऽ मरमा मरिए गेला, जड़मा जड़िए जेता, बरू टांगे काटि अलग से अछिया पर छोड़ल जाय, हे कोठी जुनि फोड़ल जाय, हे कोठी जुनि फोड़ल जाय, हे कोठी जुनि फोड़ल जाय। तैं हमरा लोकनि के पत्नी एतेक मनै छथि, हुनका छोड़ि कऽ रिकॉर्डिंग मे आब कते दूर से अपने लोकनि बुझि सकै छियै। आउ हम अपन एकटा कविता अपने लोकनि के समक्ष प्रस्तुत करऽ जा रहल छी। ओहि कविताक शीर्षक अछि देखी बगे बानी बै लोक बाबा लोक कहैया। देखी बगे बानी बै बाबा लोक कहैया, अछि पारी रहल हम ठोह सोह से क्यों न करैया। देखी बगे बानी बै बाबा लोक कहैये, अच्छी पारी रहल हम ठोह सोह से क्यों न करैये। अनकर जनमल अनकल बूझे, अनकर जनमल अनकल बूझे, अपनो डेड बुझैये। अनकर जनमल अनकल बूझे, अपनो डेड बुझैये। आ 22 बरख बयस छै जकरो टटके जनमल आइ लगैये। अनकर जनमल अनकल बूझे, अपनो डेड बुझैये। आ 22 बरख बयस छै जकरो टटके जनमल आइ लगैये। ऊपर नीचा अंगा आंगी बिष्ठी जकाँ धरैये, ऊपर नीचा अंगा आंगी बिष्ठी जकाँ धरैये। आ देखि तमाशा बाट घाट में चश्मो ससुर खसैये। ऊपर नीचा अंगा आंगी बिष्ठी जकाँ धरैये। आ देखि तमाशा बाट घाट के चश्मो ससुर खसैये। भल भेल मोतिया बिंद धुंध तै कने लगैये, भल भेल मोतिया बिंद धुंध तै कने लगैये। छी पारि रहल हम ठोह सोह से क्यों न जनैये, छी पारि रहल हम ठोह सोह से क्यों न करैये। अपन महिष कुरहरिये नाथब सबके नीक लगैये, अपन महिष कुरहरिये नाथब सबके नीक लगैये। आ घर घर कनिया जॉब कर धुआ बेटा जे गरतास फेटैये। अपन महिष कुरहरिये नाथब सबके नीक लगैये। आ घर घर कनिया जॉब कर धुआ बेटा जे गरतास फेटैये। दारू तारी चाहक खातिर झोटा धऽ खसबैये, तारी दारू चाहक खातिर झोटा धऽ खसबैये। आ हिचक हिचक के चिलका काने टुक टुक मायक मुँह तकैये। नाइटी पुतहुक खिच खिच बुढ़िया, नाइटी पुतहुक खिच खिच बुढ़िया नोरे झोड़ कनैये। आ 1 टका केर औखधि खातिर डेस डेस प्राण तेजैये। नाइटी पुतहुक खिच खिच बुढ़िया नोरे झोड़ कनैये। आ 1 टका केर औखधि खातिर ढेस ढेस प्राण तजैये। आ भल कम भेल कानक रंध्र, भल कम भेल कानक रंध्र झरर तैं कमे पड़ैये। छी पारि रहल हम ठोह सोह से क्यों न करैये, छी पारि रहल हम ठोह सोह से क्यों न करैये। गया की दो बनारस पिरही, गया की दो बनारस पिरही कहबी पहिने कहै छलैये। गया की दो बनारस पिरही कहबी पहिने कहै छलैये। कोने बैसक ठाढ़े आइ खेनाइ भेटैये। गया की दो बनारस पिरही कहबी पहिने कहै छलैये। कोने बैसक ठाढ़े आइ खेनाइ भेटैये। पान मखान माछ आ मड़ुआ, पान मखान माछ आ मड़ुआ तरुआ में तिलकोर छलैये। पान मखान माछ आ मड़ुआ तरुआ में तिलकोर छलैये। पौछ सलाद मीट आ मुर्गे खान पान में जान एलैये। पान मखान माछ आ मड़ुआ तरुआ में तिलकोर छलैये। पौछ सलाद मीट आ मुर्गे खान पान में जान एलैये। पान सुपारी भेल अलोपित, पान सुपारी भेल अलोपित शिखर आई विदाई भेटैये। पान सुपारी भेल अलोपित शिखर आई विदाई भेटैये। भल छिड़ गेल सबटा दांत आंत तैं बचल रहैये। छी पारि रहल हम ठोह सोह से क्यों न करैये, छी पारि रहल हम ठोह सोह से क्यों न करैये। सबके अपना बारिक पटुआ अक्कत तीत लगैये, सबके अपना बारिक पटुआ अक्कत तीत लगैये। मुनो मुनो कलरा कलरा व्हाइट व्हाइट सबके हीट करैये। सबके अपन बारिक पटुआ अक्कत तीत लगैये। मुनो मुनो कलरा कलरा व्हाइट व्हाइट सबके हीट करैये। ध्रुपद गाय की क्यों नहीं जाने, ध्रुपद गाय की क्यों नहीं जाने। कोलबरी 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 डी पर सबहक डाँड़ डोलैये। ध्रुपद गायकी क्यों नहीं जाने, कोलबेरी कुलबेरी कोलबेरी पर सबहक डाँड़ डोलैये। देखि देह पर धोती कुर्ता, देख देह पर धोती कुर्ता, कुकुरो झपटि पड़ैये। भल भेल गेठिया बात हाथ में झरी रहैये, छी बारी रहल हम तो सोह से क्यों न करैये, छी बारी रहल हम तो सोह से क्यों न करैये, छी बारी रहल हम तो सोह से क्यों न करैये।